एकटा कहबी छै, कखनो काल ओ सच नहि होइ छै जे हमरा अहाँके देखाइत अछि। मने एकरा एना सेहो कहल जा सकैए जे हम अहाँ आँखिसँ जे देखै छी से सच भऽ जाय तकर गारंटी नहि। ई कहबाक तात्पर्य दरभंगा जिलाक अलीनगरसँ आयल एकटा लड़कीक अपहरणक खबरिसँ अछि। ओ खबरि जकर सीसीटीवी फुटेज एखन सोशल मीडिया पर वायरल भऽ रहल अछि, जाहिमे बताओल जा रहल यऽ जे एकटा युवतीक दिन देखार अपहरण कऽ लेल गेल, जे फुटेज अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी, जाहिमे स्पष्ट देखल जा रहल अछि जे एकटा युवक द्वारा युवतीके बाइक पर जबरदस्ती बैसाओल जाइए आ तकरा बाद युवक युवतीके लऽ कऽ फरार भऽ जाइए। घटना बीतल 29 जुलाइक साँझ के 5 बजे के अछि आ विभिन्न मीडियाक अनुसार एहि मामला में अपहरण करबाक आरोप एकटा मुस्लिम युवक हिजबुल रहमान उर्फ आरजू पर लागल अछि। से घटनाक सीसीटीवी फुटेज सोझा अयलाक बाद इलाका में हड़कंप मचल अछि आ से हड़कंप मचब स्वाभाविक छलै। एहि घटना में लड़की हिंदू समुदाय से अछि तऽ अपहरणक आरोपी मुस्लिम समाजसँ अछि। से एहि घटनाके सांप्रदायिक नजरियासँ सेहो देखल जा रहलैए। किछु लोक तऽ एहि घटनाके लव जिहादसँ सेहो जोड़ि कऽ देख रहल अछि। मुदा की जे सीसीटीवी फुटेजमे देखल जा रहल अछि से सच अछि? की ठीके एकटा मुस्लिम युवक द्वारा एकटा हिंदू लड़कीके अपहरण भेल अछि? एहि सवाल सभक जवाब तकबासँ पहिने एहि घटनासँ संबंधित एकटा आओर वीडियो जे सोशल मीडिया पर वायरल भऽ रहल अछि से देखू। ओ वीडियो देखू जाहिमे अपहर्ता स्वयं स्वीकारि रहल अछि जे ओकर अपहरण नहि भेल छलै, बल्कि ओ अपन मर्जीसँ भागल अछि। वएह तथाकथित अपहरण केनिहार युवक आरजुएक संग ओ रहऽ चाहि रहल अछि। देखू लड़की की कहि रहल अछि। मर्जी से आए हैं, मेरा बाप टूटा फूटा केस किया है कि भगा के लेके गया है, ये वो अपहरण किया है, ये सब बात गलत है। हम अपने मर्जी से आए, हम आरजू के साथ ही रहेंगे। तऽ एक दिस लड़कीक परिजन द्वारा अपहरणक आरोप, सीसीटीवीक फुटेज आ दोसर दिस अपहरणमे पड़ल लड़कीक अपहरणवला घटनासँ इनकार, स्वेच्छासँ जेबाक बात। अब देखऽ वाला बात ई अछि जे एहि मामलाके पुलिस कोना लैत अछि आ केहन डेग उठबैत अछि। अपने लोकनिके की लगैए से कमेंट बॉक्समे लिखल जा सकैए। अहिना समदियाक संग बनल रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाइ। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।